मिथिलाक ऐतिहासिक धरोहरक एहि श्रृंखला मे आइ दरभंगाक पौराणिक, ऐतिहासिक आ धार्मिक महत्वक संक्षिप्त वर्णन कऽ रहल छी। ओना तऽ मिथिलाक छोट छोट जगहक अपन एकटा अलग इतिहास छैक, ताहिमे दरभंगाक इतिहास किछु विशेष महत्व रखैत छैक। जाले प्रखंडक ब्रह्मपुर गाम लग रामायण कालीन महर्षि गौतमक आश्रम गौतम कुंड संगहि जालेक महावीरी झंडाक ऐतिहासिक महत्व अछि। कमतौल सँ सटले अहिल्या स्थान, जतय श्रीरामक चरण स्पर्श मात्र सँ अहिल्याक उद्धार भेल छलनि। गोनू झाक गाम भरवाड़ा ओ गोनू झा, जिनकर खिस्सा मिथिला सहित पूरा विश्व में प्रसिद्ध अछि। एहि तरहे विरौलक कसरौर स्थित माँ ज्वाला भगवतीक स्थान कहल जाइत छैक जे मिथिला में माँ ज्वालाक ई पहिल गहवर छनि। राजा लोरिक सँ जुड़ल नवेरी डीह, भैरव बलिया, बहेरी स्थित हावीडीह भगवती आ मैया हैहट देवीक मंदिर, मकरंदा स्थित माँ वानेश्वरी भगवती, तहिना महिनाम पोहद्दीक बाबा भूतनाथ मंदिर आ उजान स्थित छिन्नमस्तिका भगवतीक स्थान विशेष धार्मिक महत्व रखैत छैक। एहि क्रम में मनीगाछी प्रखंड स्थित राघोपुर ड्योरी आ वर्तमान में बंद पड़ल सकरी चीनी मिल, तहिना हायाघाट में बंद पड़ल अशोक पेपर मिल, ओतहि सिमरदह स्थानक ऐतिहासिक महत्व अछि। बहादुरपुर प्रखंडक देकुली गामक देकुली धाम, छपरार स्थित महादेव मंदिर, डरहारक दुर्गा मंदिर, कबिलपुरक काली मंदिर, लहरियासराय पुलिस लाइन स्थित बजरंगबली मंदिर, जनकवि वैद्यनाथ मिश्र यात्री बाबा नागार्जुनक गाम तरौनी, जिला मुख्यालय सँ सटले पैनिचोभ गामक डीह, कविश्वर चंदा झाक जन्मस्थली पिंडारूच, गौसा घाटक माघी पूर्णिमाक मेला, दरभंगा सैन्य आ यात्री हवाई अड्डा, बसौली स्थित वनदेवी स्थान आ एहिठामक मालजालक ऐतिहासिक मेला, मिथिलाक वैद्यनाथ बाबा कुशेश्वर नाथ मंदिर आ एहिठामक पक्षी विहारक ऐतिहासिक महत्व अछि। दरभंगा शहरक बीचो बीच स्थित मलेच्छ मर्दिनी मंदिर, दरभंगा टावर आ टावरक पछवारी कातक बड़का मस्जिद, संगे महाराजी पुलक नजदीक सती स्थान आ शुभंकरपुरक शमशान काली स्थान विशेष महत्व रखैत अछि। दरभंगा माधवेश्वर परिसर स्थित रामेश्वरी श्यामा मंदिर आ मैयाक दरबार में होयवला वार्षिक नवाह, तहिना तारा मंदिर आ महादेव मंदिर, राज परिसर स्थित इंद्र भवन जतय इंद्र देवताक पूजा होइत अछि। दरभंगा किला जे ऐतिहासिक लाल किला सँ पैघ स्वरूप आ इतिहास रखने अछि। दरभंगा किला के अंदर स्थित कंकाली मंदिर, राज मैदान जे कतेको आंदोलनक साक्षी रहल अछि, ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय, कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालय, महाराजा लक्ष्मेश्वर सिंहक प्रतिमा, मनोकामना मंदिर जे संकट मोचन मंदिरक नाम सँ सेहो विख्यात अछि, दरभंगा राज परिसर स्थित रामबाग जे नवाब अलीवर्दी खां बनबौने छलाह, नरगौना पैलेस जे भारतक पहिल भूकंप रोधी इमारत अछि, संगहि चौरंगी चौराहा सेहो अद्भुत अछि। मिथिला पेंटिंग सँ सजाओल जा रहल दरभंगा रेलवे स्टेशन, सटले महाराजा लक्ष्मेश्वर सिंह म्यूजियम आ चंद्रधारी म्यूजियम, तकरा सटले रोजरी चर्च, दरभंगा शहरक हराही पोखरि, दिग्घी पोखरि आ गंगा सागर पोखरिक सेहो ऐतिहासिक प्रमाण भेटैत छैक। दिग्घी पोखरिक महार पर बाबा मखदुम मजार, आकाशवाणी दरभंगा आ दरभंगा टाउन हॉल जे वर्तमान में नगर निगमक मुख्यालय सेहो छैक। स्टेशन सँ सटले लक्ष्मी सागर स्थित गौशाला मैदान आ दरभंगा डेयरी, तहिना सुंदरपुर स्थित महारानी पोखरि, दरभंगा मेडिकल कॉलेज आ सारा मोहनपुर स्थित आयुर्वेद कॉलेज केर इतिहास में स्थान अछि। एकरा अलावे दरभंगा जिला में आनो आन कतेको एहन स्थल छैक जकर पौराणिक, ऐतिहासिक आ धार्मिक महत्व छैक। आशा नहीं, पूर्ण विश्वास अछि जे मिथिलाक ऐतिहासिक धरोहरक ई श्रृंखला अपने लोकनि के नीक लागल होयत। अपने सब बेसी सँ बेसी मिथिला मिररक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी आ फेसबुक पेज के अधिकाधिक लाइक आ शेयर करी। नमस्कार।